जय मिथिला। टिंकू झा, देखियौ भाई सबके साथ और बैचलर जे लाइफ होइ छै, देखियौ खान पान। दिल्ली आयल छी और दिल्लीमे हमर भाई बनेलथि है, देखियौ, रोटी, भात, सलाद। देखियौ, लगा रहल छै। एहिमे मिथिलाके माछ, लेकिन हमरा कमे भात। यहाँ के ही लगे। नहि नहि, ओकरा आधा कऽ दियौ। कमे छै अहाँके। नहि नहि, हमरा खायल नहि जायत पेट। रोटी एकदम अहाँ रोटी भात कम खायब, रोटी खा लेब। देखियौ, हमहूँ छी, ई नहि बुझाय। देखियौ मिथिलावासी, देखियौ, चावल, दूगो रोटी खेबै, ज्यादा नहि। देखियौ, भाय हमर होइ छै कि भाईजी के कते ताकतवर बना दिए, तते पेटमे खुआ दिए। नहि नहि, हम रोटी जे चाही लऽ लेबै। देखियौ, बाँटि चूटि कऽ खाय, राजा घर जाय। नहि, की सब बनेलियै? माछ, भात, रोटी। कोन माछ बनल छै? झप्पा? हैं, ज्यादा पीस नहि दियौ, एखन कमे दियौ। चाही तऽ बादमे लऽ लेब। कोनो चारिटा पीस छै। ए, तऽ चारिगो कम। जतऽ जाइ छी, सब कहैया मिथिलावला माँ हाथ छै। आइ एक जगह कहै चलैत है बहिन सब कि मिथिलाके माछ खाउ, नहि, मिथिलाके माछ खाउ आ माछ खेलाके बाद तहन फेर जायब एक घंटाके बाद। हमर छोट भाई छथि की। बहुत बढ़िया। एखन हम दिल्लीमे छी। देखियौ, बैचलर लाइफ, बैचलर लाइफ। बहुत बढ़िया है। नहीं, भात बहुत छै हमरा पास, ओ निकालि देलकै। एते भात हम नहि खायब यार। हे, तऽ खाउ ने। नहि नहि, भात रोटियो छै। हँ, तऽ रोटियो छै। अहाँ तऽ चावल खाइ छी। वीडियोमे नहि बाजब। एक आदमीके देखै छियै, बड्ड खाइ छी। नहि, देखियौ, इएह छै लाइफ, बैचलर लाइफ। एक रोटी खा ले। देखियौ। एक रोटी ले आ। हम लऽ लेबै, चाही तऽ लऽ लेबै। नहि, जय मिथिला। कमेंट्स कऽ कऽ बताउ के सब बैचलर लाइफमे छी। आ देख लियौ, माछ प्योर। देखियौ, जे नहि खाइ छी हुनका बुरो नहि लगबाक चाही। मिथिलामे माछके बहुत आदमी लिखैत रहै छथि, लेकिन हम कहबनि जे जे खाइ छथि हुनका मुबारक, जे नहि खाइ छथि ओहो मुबारक। आ मिथिलामे माछके बहुत महत्व छै। जय मिथिला।